ब्रेक के बाद पुनः स्वागत है अहाँ सबके कार्यक्रम इफेक्ट कॉल में। साथ ही कार्यक्रम इफेक्ट कॉल के साथ में छी हम सबक संगी पुष्पा और तहिना यदि हम सब साथ देबऽ चाहै छी तऽ जरूर हमरा सबके दऽ सकै छी कॉल करके 041 5 30 601 पर। और आइ कार्यक्रम में किछु विशेष रहै, यानी विशेष इहे रहै छै जे अहाँ सबके हम गीत के अंतरा कहै छी, मुखरा अहाँ सबके पता लगबे करै छै। एहि बीच कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, चलिए इनका स्वागत करै छी। हेलो जी, हेलो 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 जी, नमस्ते। नमस्ते जी, कतऽ से की बाजि रहल छी? मटियानी से अजीत कुमार। अजीत जी जी, की हाल खबर? ठीक छै, अपन सुनाउ? अपनो ठीक छै। और केना छी? तऽ दसई के शुभकामना संदेश किनको देबे के छै? जी जी, आपको भी धन्यवाद। और किनको? अपन साथी सबके भी देल ला चाहै छी, अपन तमाम कमेटी सबके भी देल ला चाहै छी दसई के शुभकामना। ओके अजीत जी, अहाँके हम गीत में के अंतरा सुना रहल छी, बुझलिए? और तकर बाद अहाँके मुखरा पता लगबे के छै। जी हेतै? ठीक है, रेडी? रेडी। ओके। तीर ऐसा लगा दर्द ऐसा जगा, तीर ऐसा लगा दर्द ऐसा जगा, चोट दिल पे वो खाई मजा आ गया, मेरे रस की कमर तूने पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया। एक शुरू के बोल कर ये गीत ओना काफी चर्चित है, अहाँ के पता है? ये तो वो छै गाना, मेरे रस के कमर तूने पहली शुरू के शुरू के शुरू के बोल दोसर छै। हां, ये तो बीच में के छेबे करे। अच्छा, शुरू के छै ना? शुरू के तरह याद नहीं छै, लेकिन ये गाना छै मेरे रस के कमर के छै। हम वह लागी हम अहाँ के कहलहुँ जे शुरू के गीत अहाँ के पता लगबे के छै, बीच के हम सुना रहल छी। आगे कोनो बात नहीं छै, अगर नेक्स्ट साथी शायद पता लगा ले त कहबे टा करते। अहाँ कहू से गीत में किनका सबके याद कर रहल छी? जी, सबसे पहले आपके धन्यवाद, हमारे तमाम कमेटी के, हमारे युवा कमेटी माधापुर के, और हमारे सीने नचने वाला संपूर्ण साथी के। ओके, बाय बाय। फोन करते के लेल बहुत बहुत thanks अपने के। और साथी अहाँ सब फोन कर सकै छी हमरा सबके, और बहुत दूर दूर से साथी सब कॉल कर रहल छथि, अहाँ सब कॉल करके बातचीत कर सकै छी कार्यक्रम में। एहि बीच कोनो मित्र छथि फोन लाइन पर, चलिए हिनका स्वागत करै छी। हेलो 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 जी, नमस्ते। नमस्ते जी, कहाँ से बाजि रहल छी? कतऽ से बाजि रहल छी अपने? हम जलेश्वर से बाजि रहल छी। जी, अपने के शुभ नाम? हेलो, रमन पासवान। रमन पासवान जी, की हाल खबर? हां, रमन जी के हाल खबर की छी? रमन जी अपने के? हमर हाल खबर बड़ मस्त है। अरे बाप रे, बड़ मस्त है। और की छी त दीपावली छै जाय दसई पड़ै छै ने तै लेल। अच्छा, दसई पड़ै छै तै के लेल मस्त है। 10 दिन के बाद कथि मस्त नहीं रहै छै? पहिले ना छलै कि अभी घूम फिर करे मन लगी, इन सब पढ़ाई पढ़ाई। अच्छा ठीक छै, मतलब घूम फिर करे के चलते अहाँ के हाल खबर मस्त भऽ चुकल है। की कहली? और ओना तक अभी त अपने के हम ई पूछे चाहब जे टेलीविजन पहिलहुँ से देखाइ छलहुँ जे अखन मात्र देखा रहल है? अपन टेलीविजन अहाँ सबके जे देख रहल छियै तऽ पहिने से देखाइ छल कि अखन मात्र देखा रहल छै? नहि बुझली। अपने के हम ई पुछलहुँ जे अपन टेलीविजन अहाँ पहिले से देखै छलियै कि अखन मात्र देख रहल छियै? पहिलहुँ से देखै छलियै। अच्छा, पहिलहुँ से देखै छलियै। आ ठीक छै, हम अहाँके एकटा गीत सुनबै छी और ओहि गीत के अहाँके शुरू के जे बोल छै, मुखरा छै, ओ पता लगाबे के छै। एहिसँ पहिले हम एकटा साथी के गा के सुनेले छलियै, अगर अहाँ पता लगा लै छी तऽ गा सकै छी। तेरसी के वाला गीत? शुरू के बोल ओकर कहू। की? शुरू के बोल हमरा गा के सुना दिअ। गाना हमरा लागि कोन प्रोसेस गाना लागे? जे स्टार्टिंग होइ छै ने, स्टार्टिंग में आगे कोन लाइन छै? अथी एकटा गीत सुना दिअ तऽ। ओ my God, गीत अहाँके सुनेबे टा करब। हमरा पहिले गीत के बोल के अहाँ के ओते होते या नहीं होते पास करू। ई सब नहीं मालूम। नहीं मालूम, ओके। गीत बस हमरा सब याद करबै, लेकिन अहाँ कोनो गीत कहलियै शायद, कोन गीत कहि रहल छियै? की कहली? कोन गीत कहि रहल छियै? जय नेपाल, जय नेपाल में गीत छै ने से। ओके, जय नेपाल ओना गीत तऽ अखन हम कभी प्ले नहीं कर सकै छी, तऽ माता के गीत संभवतः हम सब प्रयास करते रहै छी जे भरि दसैँ माता के गीत संगीत बाजे। आ ओनाहितो कार्यक्रम में फरमाइश नहीं रहलै, संडे दिन के अहाँ सबके जरूर फरमाइशे रहतै। और कहू से गीत बजतै, किनका सबके याद करबै अपने? हेलो। चलो फोन कऽ अहाँके लेल बहुत बहुत धन्यवाद। और साथी हम सब कॉल करके बातचीत कर सकै छी कार्यक्रम में। और एहि बीच कोनो मित्र छथि कॉल पर हमरा सबके, चल हिनका स्वागत करै छी। हेलो हेलो। साथी तऽ जा चुकल है, तऽ आब अपने सब चलै छी गीत संगीत देश किया ने गीत बजाय फेर से अहाँ सबके सेवा में। देसाई के नेपाली सॉन्ग अहाँ सब सुनलो और नीक लागल तऽ अहाँ सबके एहने गीत संगीत अहाँ सबके लेके आयल छी अहाँ सबके लेल। आ जरूर अपने सब कॉल कर सकै छी हमरा सबके फोन लाइन पर। एखन कोनो बीच साथी छथि एहि बीच, चल हिनका स्वागत करै छी। हेलो हेलो जी नमस्ते। नमस्ते जी, अपने के शुभ नाम? दीपक मंडल। दीपक मंडल, ओके। दीपक जी कतऽ से बाजि रहल छी अपने? देवी चौक 10। देवी चौक 10 से बाजि रहल छी, यानी जनकपुरे से बाजि रहल छी। अच्छा अहाँके दीपक जी कतेक दसैँ लागल छै अपने के? अहिया के लागल छै राजदेवी युवा कमेटी के। अच्छा राजदेवी युवा कमेटी के दसैँ लागल छै और पूरा ऑल जनकपुर के नहीं लागल है? लागल है सब के, सब पर के माता के। जरूर ओना है तो अमकी के दसैँ में कनिका तोड़फोड़ ज्यादा छै जनकपुर में, रोड वहन तक अभी अमकी नहीं छै ने, जाहिमे यात्रुगण सबके कहबै तऽ अहाँके ज्यादा समस्या हेतै। ओनाहितो भीड़मे लड़े उड़े के गिरे उड़े के कनिका डर रहै छै। और हम तऽ इएह कहै चाहबै साथी सबसे जे अगर रातिमे घूमे जाय तऽ कनिक अपन लाइट उइट के व्यवस्था कऽ के जाय। और ये अपने कहियौ दीपक जी, दीपक जी कहलियै ने? हेलो ओके दीपक जी, और अपने की शुभकामना किनको देवे के दसैँ के? हमर साथी भाई सब है। अच्छा उनका सब गोटे के पहले अहाँ के पहले हमरा नहीं, अहाँ अपना साथी भाई के दऽ देलियै, आब हम हमर सेकंड भऽ गेलै। नहीं नहीं पहले अच्छा फिरता लऽ रहल छी। अच्छा ठीक छै, धन्यवाद। ओके दीपक जी, अहाँके लेल एकटा सॉन्ग रखले छी जे सॉन्ग हम अहाँके गा के सुना रहल छी। जँ अहाँ एहिसँ पहिने अगर सुनले छी तऽ गा के अहाँ हमरा सुना सकै छी, अगर नहि सुनले छी तऽ हम अहाँके गा के सुनबै छी। एहिके जे शुरूके अहाँके मुखड़ा छै से अपनेके पता लगबैके। तैयार छी? ओके अहाँके हम सुना रहल छी। तीर ऐसा लगा दर्द ऐसा जगा, तीर ऐसा लगा दर्द ऐसा जगा, चोट दिल पे वो खाई मजा आ गया, मेरे रस के कमर तूने पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया। आई गीत के शुरू के जे मुखड़ा छै से अहाँ कहू हमरा। मेरे रस के कमर तूने पहली नजर, जब नजर से मिलाई मजा। ओके दीपक जी, अहूँ बीचेमे से गा रहल छी। ओना 3टा शादीके हम कहि चुकल छी, गीत पता नहीं लगबि सकलियै, लेकिन हम अहाँके कहि रहल छी जे गीतके वास्तवमे बोल की रहल छै, हेतै? पहले तऽ हमरा नहीं बुझाइ जे आप साथी से पता लगाबि सकते। एकर अहाँके शुरूके अंतरा छै, एकर मुखड़ा छै अहाँके, ऐसे लहरा के तो रूबरू आ गई, ऐसे लहरा के तो रूबरू आ गई, धड़कने बेतहासा तड़पने लगी। ई छै अहाँके शुरूके बोल। आब सम्भव सब साथीके पता भऽ गेल हेतै। कहू जे गीत बजतै किनका सबके याद करबै अपने? सबसे पहले यहाँ तो अपन साथी भाई टोल समाज सबके। अच्छा चलू फोन करते के लिए बहुत बहुत thanks अपने के। और साथे अहूँ सब कॉल करके अपना दसैँ के शुभकामना अपना फैमिली के अपना साथी सबके संगे सबके दऽ सकै छी। एहि बीच हमरा सबके शायद कोनो कॉलर शायद फेर से फोन लाइन पर चलि, हिनका स्वागत करै छी। हेलो फोन कटि गेल अछि। साथी अहाँ सबके लेल चलू गीत संगीत रखब, लेकिन ओहिसँ पहिने शायद कोनो मित्र शायद कॉल पर चलि, हिनका स्वागत करै छी। हेलो हेलो जी जी, अपने के शुभ नाम? जी विवेक शर्मा। विवेक शर्मा जी। ओके विवेक जी, कतऽ से बाजि रहल छी अपने? बटेश्वर से। बटेश्वर से? जी। बटेश्वर से कहलिए? जी। अच्छा, की छै हाल खबर अपने के? बहुत अच्छा है, अपन कहू। अपनो एकदम से अच्छा छै। और कहू जे दसई के शुभकामना संदेश किनका सबके दऽ रहल छियै? जी, सबसे पहले तऽ अहाँके, धन्यवाद। अपन जे साथी मित्र है ओकरा सबके। अच्छा, और एहिसे पहिने जे हम साथी के अहाँके शुरू में जे गीत के बोल कले रहलियै, अहाँ पता लगेले छी कि नहि लगेले छी? जी। कार्यक्रम में आइ किछु गीत संगीत रहै छै जे अपने के शायद मालूम हैत, अगर नहि मालूम अछि तऽ अहाँके हम जानकारी करा रहल छी जे कार्यक्रम शुरू से देख रहल छी कि नहि देख रहल छियै? जी, देख रहल छियै। अच्छा, देख कल रहल अहाँके बहुत देर से कोशिश करै छलियै लेकिन लागि नहि रहल छलै। अच्छा, तैयार मतलब फोन ट्राई करै छली, फोन नहि लगै छलै, लेकिन अखन लागि गेल। जी, अभी लागि अच्छा गेलै। ठीक छै, हम अहाँके एकटा गीत सुनबै छी, एहि गीत के अहाँके शुरू के मुखड़ा पता लगबै के, तैयार छी? जी। ओके, तऽ रेडी? जी, कहू। गीत के बोल अहाँके ई छै, इश्क नहीं आसा इश्क बड़ा मुश्किल, इश्क नहीं आसा इश्क बड़ा मुश्किल, इश्क के राहे को मिलती नहीं मंजिल, इश्क में कुछ भी तो होती नहीं हासिल। एहि गीत के हमरा शुरू के अंत अहाँ मुखड़ा कहू। जी, ओ तऽ अभी नहि कहि सकै छी। अभी नहि कहि सकै छी, बिहान कहबै? जी, बिहान कहबै। बिहान कहबै? बिहान तऽ कार्यक्रम में दोसर चीज रहै छै। जी, तऽ हेतै आइ मात्र फिर छलै गीत गाबै। दोसर दिन। ओके, चलू नेक्स्ट टाइम। गीत बसे कार्यक्रम में किनका सबके याद करल छै अपने? जी, सबसे पहले अहाँके, धन्यवाद। हमरा चिन्हल नहि चिन्हल सब जे सुनि रहल हेतै फोन पे सब साथी सबके। ओके, फोन करते के लेल बहुत बहुत धन्यवाद अपने के। और साथ ही आप चले से गीत संगीत इस कार्यक्रम फैक्ट कॉल मना गीत संगीत के बेर भऽ चुकल अछि। आ जरूर अपने के आब हम सब मनोरंजन करवा रहल छी और बहुत ही चर्चित गीत संगीत, यानी मिथिला के हमरा सबके कविता बहुत ही चर्चित गीत रहल, यानी झिझिया के, जे झिझिया के गीत अहाँ सबके झिझिया के गीत पेश कर रहल छी। तऽ गीत के बाद अहाँ सब कॉल करबे टा करब 0 41 5 30 601 पर इफेक्ट कॉल में। कते कन्फ्यूजन हो जाए नंबर एक। ओके, बेटा के खेबू बढ़म तर, यानी ई गीत अहाँ सबके झिझिया पेश केले छलै अहाँ सबके बीच, जरूर नीक लागल है। अपना सबके मिथिला कल्चर के बहुत ही चर्चित गीत छलै। और एहि बीच हमरा सबके कोनो साथी अगर फोन करे चाहै छी तऽ कऽ सकै छी, किया तऽ हमसब कार्यक्रम के लास्ट टू लास्ट दिस चलि आयल छी ओना, आ किया तऽ कोनो भी चीज के लास्ट करही टा पड़ै छै। अखन फेरसँ कोनो मित्र छथि कॉल पर हमरा सबके, चल हिनका स्वागत करै छी। हेलो जी, हेलो जी, नमस्कार। नमस्ते जी, कतऽ से के बाजि रहल छी? हम जनकपुर से बाजि रहल छी। जी, अपने के शुभ नाम? नाम है हरे कृष्णा। कृष्णा, हरे कृष्णा? नहीं, कृष्णा। ओके, सॉरी कृष्णा जी। कहू जे की छै आर खबर अपने के? कृष्णा जी, पूजा पाठ भऽ रहल छै ने दसैँ में एकदम से? एकदम बढ़िया से। एकदम बढ़िया से, मन कति कभी तऽ मस्तिष्क और सब लगा के सब देवी देवता सब अबै छथि ने। अच्छा, आ कते घूम घाम भऽ रहल छी तऽ दसैँ में? की दसैँ में कते घूम घाम कर रहल छी तऽ? जते चाही इच्छा अनुसार। आ इच्छा अनुसार जते मन तते। हाँ, इच्छा से ज्यादा कसु होइबे नहि करी। ओके, हाँ ये बात छै ने, जे इच्छा से जी वएह आदमी छै। अकेला तऽ इच्छा से जिए चाही ने। हाँ, बिंदास भऽ के। कते दिन के जिंदगी छै आदमी के? 2 दिन के। ओके कृष्णा जी, कृष्णा जी, हम अहाँके एकटा गीत सुनबै छी गा कऽ, बुझलियै? नीक लागत तऽ सुनब, नहि नीक लागत तैयो सुनब, कैला तऽ अहाँके ने शुरू के मुखड़ा पता लगबै के गीत के। हाँ, हेतै? हाँ। ओके तऽ सुनू। तेरी चाहतों में कितना तरपे हैं, सावन भी कितने तुझ बिन बरसे हैं, जिंदगी में मेरी सारी जो भी कमी थी तेरे आ जाने से अब नहीं रही। आई गीत के शुरू के मुखड़ा कहू हमरा। अरे गीत के शुरू के मुखड़ा तो नहीं मालूम। नहीं मालूम तो कौन गीत के मालूम? यार पुराना गीत हम कभी सुने थी। अच्छा, पुराना गीत तऽ ई नहि छै। और कार्यक्रम के लास्ट लास्ट चलि आयल छै, देखियौ दोसर साथी पता लगबि सकै छै कि नहि लगबि सकै छै। और एकदम लेटेस्ट गीत छै अहाँके, पुराना गीत नहि छै, अहाँके बादमे पता चलि जायत, हम कहिएटा देबै। चलू कहू जे किनका सबके गीतमे याद करल छी अपने। एहिमे सबसे पहिले अहाँके धन्यवाद। ताहिके बाद हमर साथी कृषु के, राजा के, पूरन के, भीम के, बादल के, राहुल के, कृष्णा के और हमारे नाम से जाने वाला जितने भी आप दर्शक थे देखे वाला के सब। ओके, कॉल करते के लेल बहुत बहुत thanks अपने के। और साथ हम सब लास्ट लास्ट देश आयल छी, तऽ जरूर अहाँ सब लास्ट लास्ट में लकी कॉलर के, अगर लकी कॉलर बने चाहे चाहे कार्यक्रम इफेक्ट कॉल के तऽ बनि सकै छी अहाँ सब। तऽ कार्यक्रम के लास्ट में देखियौ कोन साथी लकी कॉलर छथि हमरा सबके इफेक्ट कॉल के 041 5 3 6 1 पर अहाँ सब कॉल कऽ सकै छी। एहि बीच कोनो मित्र लकी कॉलर आबि चुकल अछि, चलिए इनका स्वागत करी। जी हेलो। हेलो। हेलो जी नमस्कार। नमस्कार जी, कतऽ से के बाजि रहल छी? हम जनकपुर से बोल रहल छी। जी, अपने के शुभ नाम? जी अजीत। हमर नाम पंकज कुमार आजाद। ओके पंकज जी, पंकज जी हम अहाँ कहली जी तऽ हम अहाँके नाम अजीत सुनि लेलियै। अपने के नाम पंकज जी रहल अछि। पंकज जी की छै हाल खबर? हमर हाल खबर ठीक छै एकदम। दसैँ के केना भऽ रहल छी? तऽ दसैँ में एकदम से झकास यानी घूम घाम के पूजा पाठ कऽ के मना रहल छी ने दसैँ? कनी आवाज दे अजीत जी। जी टीवी के आवाज अपने नहीं देबै, मोबाइल के आवाज अपन लाउड स्पीकर अहाँ बढ़ा लिअ अगर बढ़ा सकै छी तऽ। कहू जे अपने के दसैँ केना के मना रहल छी? दसैँ हमसब अभी अपने पूजा पाठ में लागल छी। हमर खाना मोदी मंदिर के हमर सबके बड़का दसैँ होइ छै, ताहिमे हमसब अभी लागल छी। और बड़ी प्रख्यात होइ छै जे अहाँके पूरा एशिया में जे कहबै जे एते बड़का दसैँ कतौ नहि होइ छै। जे राम युवा कमिटी और महावीर युवा कमिटी एकर मुख्य आयोजक रहे छै। एकदम सही। ओना तऽ सब क्लब सब रहे छै लेकिन राम महावीर बेसी एक्टिव रहे छै। हाँ एकदम से, किया तऽ सब दिन से वो सब एक्टिव छथि और आगामी दिन में रहबे करते। और अपने कहियो जे एहिसँ पहिले जे शुरू के अहाँके हम गीत गाके जे सुनैले छलियै, एहिसँ पहिले जे अहाँसँ पहिले जे साथी आयल छलै हुनका हमरा तो पूरा मुखरा याद नहीं है लेकिन शुरू के कुछ याद है। शुरू के मात्र पता लगबे के छै, अहाँ गीत पूरा हमरा गावे के नहीं छै, शुरू के मात्र हमरा। मिले जो तुम हमको नसीबों से, ओना पता बड़ी नसीबों में। ओके, अहाँ तोड़ फोड़ के पता लगा लेले छी गीत के बोल अहाँ के एना रहले छै, मिले हो तुम हमको बड़े नसीबों से, चुराया है मैंने किस्मत की लगी। अब मेन बात की है ना, अभी हम सब हिंदी जते सॉन्ग हुई से भूल गेल छी। अच्छा, तो अभी हमरा सबके दिन रात याद है, माता ने बुलाया हम आए। अभी हम सब हिंदी नेपाली सब भूल के धार्मिक में प्रवेश कर गेल। ओके, अखन ओना तऽ सब कोई धार्मिक में पेश कऽ गेल छै ने, अखन सब तर चहल पहल छै, माता के गीत खाली मात्रे गूंज रहल छै और गीत गूंजबे करतै एनाहिते गीत संगीत 10 दिन। और अहाँ कहू जे कार्यक्रम में किनका सबके याद करल छै गीत जे प्ले हैत लास्ट में आबि के, तऽ कार्यक्रम के लास्ट में हमसब चलि आयल छी। हम पंकज कुमार आजाद जे हमरा संपूर्ण नगरवासी और हमर खास करके अपन टीवी के पूरन जी और संजय जी और अपने जे आई चहक दहक में जे सैज के जे रहल छियै ताहिमे बुझाई के साक्षात माता के रूप अपने के एगो शरीर में समा गेल छै। बहुत बहुत धन्यवाद। हम तो इन सब के हम डेलीगेट करे लागी चाहे छी। और साथे जे बड़ा दसैँ छै, आबे वाला दीपावली छै और हमर सबके जे सांस्कृतिक के रूप में छठ पर्व के जे अहाँ सबके हिंदू धारवाह हिंदू में बड़का पर्व होइ छै, ताहि सबके अग्रिम शुभकामना और बधाई अपने के सेहो देवे लागी चाहे छी। बहुत बहुत धन्यवाद अपने के सेहो हमरा तरफ से और फोन के लेल बहुत बहुत धन्यवाद। हर साथी अब हमरा सबके कार्यक्रम में बहुत ही कम, एकदम भी कम समय रहल अछि, तऽ जरूर अहाँ सबके गीत संगीत एनाहिते सुनैते रहब, लेकिन कार्यक्रम में सेहो अबिते टा रहब। लेकिन आइ कार्यक्रम से हमरा सबके जाय पड़त, ताहिके लेल हमसब लास्ट में चलल छी। और जते भी साथी हमरा सबके कार्यक्रम में फेक कॉल में फोन करके साथ देलियै हुनका सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। जते साथी ट्राई केलियै हुनको सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। 1 घंटा टेक्निकली और से सपोर्ट केनिहार मित्र दिलीप जी के सेहो बहुत बहुत धन्यवाद दैत कार्यक्रम से हम पुष्पा एहिठाम विदा चाहै छी। देखैत रही अहाँ सब अपन टेलीविजन। नमस्ते नमस्कार। एनाहिते अहाँ सब एकदम से नीक से दसैँ मनायब, किया तऽ बहुत ही केयरफुली और जरूर। तऽ चलिए अपने सबसे विदा चाहै छी, अहाँ सब देखैत रहू अपन टेलीविजन। हाय सलाम नमस्ते गुड आफ्टरनून फ्रेंड्स। अखन अहाँ सब देख रहल छी अपन टेलीविजन के सेट पर कार्यक्रम इफेक्ट कॉल के उपस्थित भ चुकल छी हम एहि सबक होस्ट एंड दोस्त पुष्पा और तेनाहिते हमरा टेक्निकल ओर से आइ सपोर्ट कर रहल अछि मित्र दिलीप जी और साथ ही आइ रहल अछि यानी फ्राइडे हमरा सबके कार्यक्रम में पहिल दिन रहल अछि, शुक्र दिन पहिल दिन रहैया आ ओना अखन दसैँ सेहो चलि रहल छै। तऽ सबसे पहिने तऽ अहाँ सबके सम्पूर्ण मिथिलावासी में हमरा सबके अपन टेलीविजन के तरफ से और हमरा तरफ से विजयादशमी के बहुत बहुत हार्दिक मंगलमय शुभकामना व्यक्त करै छी। और इहो कहै चाहब जे आइ शुक्र दिन कार्यक्रम में की रहै छै जे अहाँ सबके जानकारी करायब जे शुक्र दिन अहाँ सबके हम बीच के जे अंतरा छै से सुनबै छी और गीत के जे शुरू के मुखड़ा रहै छै से अहाँ सबके गाबे पड़ैया। तऽ जरूर अहाँ सब तैयार छी गीत सुनऽ के लेल। ओना तऽ माता के भक्ति के गीते सब बजतै कार्यक्रम में किया तऽ अखन टाइम में वएह रहल अछि विजयादशमी के। तऽ जरूर अहाँ सबके गीत संगीत सेहो डेडिकेट करऽ के लेल कॉल करऽ चाहै छी अपना साथी संगी सबके। तऽ फोन कऽ सकै छी हमरा सबके 041 5 30 601 पर और तेनाहिते ई नंबर हमरा सबके स्क्रीन पर सेहो आबि रहल अछि। जँ कोनो कन्फ्यूजन होय तऽ नंबर देख के सेहो डायल कऽ सकै छी। और कभी तऽ कार्यक्रम के शुरू में अहाँ सबके लेल राखऽ चाहै छी सुन्दर सन सॉन्ग जे भक्ति में रहल अछि। ई सॉन्ग के बाद अहाँ सब कार्यक्रम में बातचीत कऽ सकै छी। तऽ चलू अहाँ सबके बीच अखन पेश कऽ रहल छी ई माता के गीत। चलो बहुत ही सुंदर गीत के बाद अहाँ सबके फेर से स्वागत करे चाहब कार्यक्रम इफेक्ट कॉल में। और साथ ही कार्यक्रम इफेक्ट कॉल के साथ में जो अहाँ सब छी जुड़ल और देख रहल छी कार्यक्रम तऽ अहाँ सब कॉल कर सकै छी हमरा सबके 041 5 30 601 पर बातचीत कऽ के अपने साथी संगी सबके दसैँ के शुभकामना संदेश अपना फैमिली के जँ जिनको शुभकामना देवे के अछि तऽ कॉल कऽ के हमरा सबके शुभकामना दऽ सकै छी। और कभी तऽ अपना साथी संगी सबके सेहो शुभकामना दऽ सकै छियै। ताहिके लेल अहाँ सबके नंबर डायल करय पड़त। और कार्यक्रम के एकटा बात जे अहाँ सब एहिमे सम्भवतः अहाँ सबके गीत संगीत हमसब माता के सब भाषा के हमरा सबके जे कार्यक्रम के रूल रेगुलेशन डाले चारूटा भाषा के गीत संगीत अगर भेटे तऽ अहाँ सबके सुनेबे करब। अखन कोनो मित्र छथि कॉल पर छनि हिनका स्वागत करै छी। हेलो जी, हेलो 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 जी, नमस्ते। नमस्ते जी, कतऽ से के बाजि रहल छी? जनकपुर सीता चौक। जनकपुर सीता चौक से बाजि रहल छी। अपने के शुभ नाम? आरती। आरती मंडल जी बाजि रहल छी? नहीं नहीं, ओके। आरती जी अपने के पूरा नाम की भेलै? आरती शाह। आरती शाह बाजि रहल छी। अच्छा आरती जी, माता के गीत बाजल छलै कार्यक्रम इफेक्ट कॉल में तऽ देख लिअ। हाँ, एहने गीत संगीत अहाँ सबके लेल लऽ के आयल छियै और जरूर अपने सब शुभकामना संदेश जँ किनको साथी संगी सबके सेहो देबे के अछि दसैँ के तऽ दऽ सकै छियै। एगो गाना सुना दू ना। अच्छा गाना सुना दिअ। ओना तऽ कार्यक्रम में फरमाइश नहीं रहै छै, कैला तऽ कार्यक्रम के संडे के फरमाइश रही, तैयो अहाँके अगर माताजी के गीत होय तऽ हमसब सुना सकै छी। कोन? हेलो। चुन चुन छना ना बाजे मैया पाँव पैजनिया। अच्छा चुन चुन छना ना बाजे माँ पैजनिया। आउ जरूर चले हमरा सबके उपलब्ध होतै अहाँ सबके लेल प्लेटा करबे टा करब। और आरती जी कार्यक्रम के रूल अनुसार आइ किछु रहै छै कार्यक्रम में जे अहाँके जानकारी हैत? कथी? आइ किछु रहै छै ने कार्यक्रम में अहाँके हम बीच में से गीत सुनायब, अहाँके ओहिके मुखड़ा पता लगबे के छै। हमरा नहीं होय है। अहाँके नहीं होइए? गीत गाबे नहीं अभी है आरती जी? होय है। होय है तऽ ठीक है, हम अहाँके ना बीच में से गा के सुनबै छी, अहाँ हमरा पता लगा के कहू हेतै? ठीक। ओके सुनू अहाँके। ऐसे जरूरी हो मुझको तुम जैसे हवाएं सांसों को, ऐसे तलाशू मैं तुमको जैसे कि पैर जमीनों को। एहि गीत के शुरू के अंतरा किसी से कहू, एहिके हम अहाँके अंतरा सुनेलहुँ, एहिके मुखड़ा कहै पड़तै अहाँके। हमरा नहीं होतै। अहाँके नहीं होतै? होते नहीं होतै। अच्छा ठीक छै, गीत प्ले होतै, किनका सबके याद करे चाहबै? आ गीत में किनका सबके याद करल छी आरती जी? सबसे पहले अहाँ के धन्यवाद। और अहाँ के नाम से चिन्हे वाला नहीं चिन्हे वाला संपूर्ण गोटे के लेल गीत रखबे टा करब। चलो अपने फोन करते के लेल बहुत बहुत धन्यवाद। और साथ यहाँ सब कॉल करके बातचीत कर सकै छी कार्यक्रम में। एहि बीच कोनो मित्र शायद फेर से फोन लाइन पर छी। हेलो हेलो, इनकर फोन डिस्कनेक्ट भऽ गेल। साथी क्यों ना फोन आयल छला। और साथ ही अहाँ सब जरूर टीवी देख रहल छी तऽ डायल कऽ सकै छी अहाँ सब 0 41 5 30 601। अखन फेर से कोनो मित्र छथि जुड़ल कॉल संगे, चल इनका स्वागत करै छी। हेलो हेलो जी, नमस्ते। नमस्ते जी, कतऽ से के बाजि रहल छी? इनकर फोन से बात नहीं होबे सकल, फोन कटि गेल हिनकर। फेर से कोनो साथी शायद छथि जुड़ल कॉल संगे, तऽ चल हिनका देखै छी, प्रयास करै छी बातचीत होइए कि नहि। जी हेलो जी, हेलो नमस्ते जी, नमस्ते नमस्ते जी, नमस्ते नमस्ते जी, नमस्ते नमस्ते। साथ यहाँ प्लीज अपन टीवी के वॉल्यूम अहाँ सब प्लीज, अहाँ सबसे एगो रिक्वेस्ट, टीवी के वॉल्यूम अहाँ सब म्यूट करके प्लीज फोन कयल जाओ, किया तऽ एकदम से डिस्टर्ब जाइत रहै छै। अहाँ सबके फोन लगला के बाद हमसब बातचीत नहीं कर सकै छी। जी हेलो हेलो जी, नमस्ते नमस्ते जी, कहाँ से की बाजि रहल छी? हम खैरवा से कृष्णा कुमार कौश। अच्छा, खैरवा से बाजि रहल छी कृष्णा जी। की कृष्ण जी हाल खबर? ठीक छै अहाँके? एकदम ठीक छै हमरो सबके हाल खबर। और कृष्ण जी केहन चहल पहल छै तऽ गाँव दिस अपने के अखन विजयादशमी के? ठीके चल रहल है। चल रहल छै ठीक ना? साँझ के तऽ बेसी चहल पहल रहै छै ना विजयादशमी में, तऽ साँझ के और भोर के। हाँ, साँझ के ज्यादा रही। जरूर। ओना अपने कृष्णा जी शुभकामना संदेश किनको देबे चाहै छी तऽ कार्यक्रम मार्फत दऽ सकै छी। हाँ, विजयादशमी के शुभकामना किनको देबे चाहै छी तऽ दऽ सकै छी। हाँ, सबसे पहले अहाँ के धन्यवाद और अपन साथी सबके। ओके कृष्णा जी, ओना कभी तऽ कार्यक्रम में किछु रहै छी आइ यानी फ्राइडे रहल अछि, अहाँके हम गीत के बीच में से गीत गा के सुनाबै छी, अपने के अंतरा हम सुनायब, मुखरा अहाँके पता लगबै के छै। ठीक बोलू हेतै? हाँ। ओके सुनू की ऐसे जरूरी हो मुझको तुम जैसे हवाएं सांसों को, ऐसे तलाशूं मैं तुमको जैसे कि पैर जमीनों को। एकर शुरू के अंतरा की छै अहाँके मुखरा? एहि गीत के शुरू के मुखरा यानी शुरू के बोल की छै, मतलब कोन बोल से स्टार्ट होइ छै फर्स्ट में, से अपने के पता लगबै छै? हमरा नहीं मालूम है। अच्छा, नहीं मालूम छै? नहीं। ओके, नहीं मालूम छै। दोसर नेक्स्ट साथी आप देखियो पता लगा ले हेतै तऽ गेबे टा करतै। अहाँ कहू जे गीत में किनका सब याद करल छै? गीत में सबसे पहले अहाँ के धन्यवाद, अपन साथी के राजीव के, राजेश के। और अहाँ के नाम से चिन्हे वाला नहीं चिन्हे वाला संपूर्ण गोटे के लेल। चलू फोन केलक ताहिके लेल thanks अपने के। और साथ ही हम सब कॉल कऽ सकै छी, मुदा एखन अपने सबके लेल राखि रहल छी गीत संगीत, तऽ जरूरी गीत संगीत से अपने सब मनोरंजन ली, तकर बाद कार्यक्रम इफेक्ट कॉल में बात करबे टा करब 0 41 5 30 601 पर।